उठल ये टेंशन रातिसँ हमरा बेटीके विदाइ जे भेल अखन धरि फोन नहि आयल ने गला लागि गेल यऽ अखन धरि बेटीके फोन नहि आयल काम ई करै छै ने मारि पीट भेलै आब घर पर गेलै की भेलै नहि भेलै हम ई लगबै छी हमर बेटी चलि गेलै मारि पीट भेलै हमरा बेटीके हम मारै छै कि गरियाबै छै की नहि दहेज नहि देना। हेलो हेलो, my गे, गे my, केना छी गे? गे कथी लए कानै छी ओते गे? गे नहि कानै गे my, नहि कानै ने गे। हम तोरा से चलि गेली ना। तू कानबी तऽ हमहूँ कानबो तऽ गे my. अरे सुन न, कहै छौ। हाँ, कही ना। मेजमानो के मारने रहे, ओकरा बापो के मारलकै, मोटरसाइकिल पर उठा उठा पटकल। किछो बाजबो करे ना। नहीं गे अपना माय। घर में मोर मेजमान छौ से कोई किछो बाजबो गे करे माय। छौ? नहि नहि, किछो बाजै छै ओ सब, हमरा कुछो नहि कहै छै ओ। मारि पीट दिअ बुझली, आ ओ सब अपने मे अपने गुनुर गुनुर करै छै। बहुते मर मेहमान छै ने घरमे। सुन, लोग किछो बाजै छै, मर मेजमान छै, अपन अपन घर जेतै। मेजमान नाता पुरे लिए आयल है। मेजमान के बात कह ने, मेजमान के मन केहन देखै छी? खुशी नहि देखै छी कि ना? खुशिये लागै छै तो मेजबानो नहि कुछो कहै छौ गे। मेजमान बजबै छौ ने? हाँ गे, बजबै छै गे। गे नहि काने, तू टेंशन नहि लिहे। बे टेंशन हमरा भए छै गेल। गे। एना सुन ने दाइ गे। हाँ। ओ जमाए के समझाना छै बेटी के। हाँ गे। तू एहन कने मेजमान से गप करीह, एहन कने ओकरा से हँसि के बाजिह जे बाबू तोरा ओहि घर में निर्वाह जेतौ, एको टका दहेज नहि देने छै। तू टेंशन नहि ले, हमरा जे दुख हेतै, कोनो दुखो तकलीफो हेतै, तैयो हमे सहि कऽ रहि जेबै एहि घरमे गे। तोरा कोनो चीजके टेंशन नहि ले। अरे बाबू तो ये नहि बात बाजिह, हमरा तऽ फोन टूटि गेलौ डाँड़ राति से। नहि। बड्डा टेंशन भए गेल छौ हमरा। तू चिंता नहि कर, तोरा कोनो चीजके कहियो उलहन नहि जाय देबो गे। आ कतबो दुख के ने दए देतै तऽ हम इएह घरमे रहि जेबै, निमहि जेबै हम। आ नहि तोहर इज्जतके कहियो ने हमे दाग लागऽ देबो इज्जत पर, बुझली ने? चुप भए गेल, नहि काम। काल्हि की ना भैया आर के जेतो, बुझली? काल्हि एतो भैया रो पकारी बात लए कऽ। मामो एतो, पीसो एतो, पूरे पता, चिंता नहि कर। नहि ले, तऽ तू ओतेक आदमी से करबो ने चिंता। भैया के जो सोच एतो, बेटा भार खोर गोरिये छै। उछारी में सबटा जेतो, सब जेतै। कहलकै मारि लड़ाइ भेल छै, जेबै दुआरि पर भार लए कऽ। सबके मोहन पवन केहन देखबै, सबके चीज बुझाबऽ पड़तै, समझाबऽ पड़तै। आ मेजबानके तू ई कहिहे जे माय हमर सोचै छै अहीँके मोटरसाइकिल खातिर। कहै छै पौर साल हम बेटाके बियाह करबै, हम कुछो नहि लेबै, मोटरेसाइकिल दए लेबै, ओ जमाके हम गाड़ी रोकतै दए देबै, का दए देबै हम। मर मेजबान आर चलि जेतै ने तब समझा बुझा कऽ कहबै आ पठा दिअ भैया आरके। मेजमान के चीज बुझाबिय कहुना के, ओकरो ममत लागि जेतै एकटा गरीब घर के बेटी। से कहबै हमे ओहि सबके। अपना आरके की करबै जे गरीब छी आ नहि सकली दै लए तऽ ओना भेलै, बुझलियै ने? कहबै हमे मिला कऽ। ले ने, चुप ने। बाबू ले, हम बुझली ने? राखै छौ। अखने हमरा बाजार जाय पड़तै, मुर्गा सामान लाबै लए छै, पूरी तूरी पकबऽ पड़तै, खजुरिया तजुरिया पकबऽ पड़तै। ले। काल्हि एहिठमा 6-7 बजे शाममे भरिया सब चलि जेतै। खैया पीबिया नीकसँ। वएह जे खुशी रहबी ने मेजमान, तबे हम खुशी आब रहबै। अथी नहि कर। बहुत कान धन्यवाद बेटी। ससुरामे माय बाप नहि जाइ छै, बेटी अपन दुख अपने हल करै छै। एकटा नहि उलहन जा देबो माय गे, तू चिंता नहि ले, एक रत्ती नहि चिंता ले। ले राख। देखिए ने, कोई चलि एतौ, कहतै की जे माय से गप करै छै। हँ, बहुत तऽ बहुत ले बात राख। लेकिन मेजमान के तू चित भरिहे। बेस। एकदम माय से फोन करू, हमर माय आन पानि बारि देने छै। हे तऽ आबै छै, हमे कहबो तुरन्ते फोन करै लए। जा नहि कहबै एको बेर तऽ हमर माय मरि जेतै टेंशने मे, बुझली? हाँ। मेजमान से फोन। ले मैं आगे नहीं कानी नहीं गे। हम नहि कानबै, तू नहि कान। ले। ले चुप पटा दिअ काल्हिखिन भैया कहै मेजमान के तू लेकिन चीट भरि के हंसी फुर्ती से ओकरा मना के जेना तोरा नीक रहे तेना गोरे लागऽ पड़तै ले हमरा हम गोरे राखै लागै छौ मोबाइल हँ तऽ ले राख हैया देखी महारानी हाँ भए गढ़ा लए फोन केलकै मोबाइल किया दे कलावला देली घरमे हमरा बियाह केलू कुछो नहि देलहुँ अब बैसी कते कलके भैया कोनो के नवा दिन हलियै एकटा गाड़ी कहलियै दए देब हम बियाह कए ले से गाड़ी हमरा बेटाके फुसला भंगला देलक बाप होते भीख मंगा ककरो चोरी कऽ के ले आयल होते उहे करते दे सएह दै हेतै फ्री में शादी करा के छल त केकरो रोड पर घुमैत लड़का के किया ने हाथ पकड़ा देलक घर करते त एकदम ऐसे आराम वाला नहीं करते बस ज्यादा नाटक नहीं कते करो हमरा घरवला के मारलक हमरा बेटा के मारलक आबऽ दिअ अहाँ अपना भाय के बापके आ तब देखबै केहन मारि मारै छी गाड़ी लए कऽ आयत तऽ हमरा दुआरि पर कहियो आबै लए नहि आयत गाड़ी लए कऽ तऽ नहि कहियो आबै लए ओ घर हमहूँ घर मम्मी नहि हम से सब नहि बुझब छोड़ू भाय के फोन करतै भाय केहन माँ कथी लेना करै छी तू जे रही आ मरबा पर से उठेलको कते मारलको पापा के भाय के मारलको ना तऽ ओकर भाय के फोन करै छौ तऽ भाय के किया फोन करतौ लावली ना तऽ भाय के ओ कुल परिवार से नहीं मिलल जतेक सामान हेतै सैटा देतै नहीं गाड़ियो देतौ देतै। यार देखते त नहीं मारा देतौ। किया देखते बाप के प्राण सामान नहीं दैते कहितियो बियाह कए के लाइ हम काल्हि काल्हि गाड़ी गैरेज से निकालि के हम देत हमरा बेटी के ले एना जा ताना मारबी तोरा के ओकरा के हेतै और देखी बा एके दिन में कन्या के पक्ष में भऽ गेल हाँ आइ तऽ भाई के भैया के मालका या पापा के मालका तऽ अहाँके ठीक लागत आइ देखली केहन बेटा भऽ गेलौ एतै ने सब गाड़ी नहि एतौ गाड़ी चल। लगा। एक पैसा फेर जाइ जेबै हमर बियाह के बियाह करतै ने तब देतै नहि हम ओते दिन दिन करारी हम मांग उधारी हम नहि करै छी एके दिन पहिले शादी के एकर पछलै छै अच्छा ले चल चल कानैत रखो के चुप करे ले जेतै